बहुत बहुत धन्यवाद उद्घोषक जी के और विशेष धन्यवाद रतीश भाई जी के जे अहाँ सबक गांव में हमरा बजा के अहाँ सबक समक्ष किछु सुनाबऽ के लेल मौका देलनि और विशेष धन्यवाद अहाँ सब गोटे के जे अहाँ सब जतबे छी ओतबे में शांतिपूर्वक कार्यक्रम देखै छी। बहुते नीक लगैया, बहुते खुशी होइया। ओना तऽ हमर परफॉर्मेंस अहाँ सबक गांव में पहिल बेर यऽ और बहुते की खास कऽ के नहिए केकरो जानै छी हम, मात्र रतीश भाई और किछु किछु कलाकार साथी सबके मात्रे जानै छी, लेकिन फिर भी स्टेज पर छी अहाँ सबके भाई, अहाँ सबके साथी छी, एनाहिते रिलेशन रखने रहब, नीक लगत हमरो। और चली ओना तऽ बहुते गीत संगीत भऽ गेल यऽ, शायद अहाँ सब हमर आवाज कैसेट्स के माध्यम से व यूट्यूब के माध्यम से देखने सुनने जरूर हेब, मुदा आइ पहिल बेर अहाँ सबक समक्ष अपन मुखारबिंद से किछु सुनाबऽ जा रहल छी और कोशिश करब कि यूट्यूब के माध्यम से जे अहाँ सबक गाँव में किछु किछु गीत सब अखन ट्रेंडिंग में चले या वायरल है ओ गीत अहाँ सबक समक्ष सुनायब। जेनाकि हमरा पापा के पुतोहु बनबे कहिया गे, कोरोना से नहीं कम छे गे, और तेनाहिते पियाजी अहाँ जाओ दरभंगा, यो ओ गीत सब सुनायब अहाँ सबके। लेकिन ओहिसँ पहिने हम चाहब कि अपन मिथिला के माटि पानि से जुड़ल मिथिला कल्चरल के गीत, मैथिली के पहचान वाला गीत अहाँ सबक समक्ष प्रस्तुत करी और जे नीक लागत बीच बीच में ताली जरूर बजेब और गीत के माध्यम में कहिया।